दिल को धड़कना तुम्ही ने सिखाया, मुझे तेरी चाहत ने पागल बनाया। बाप रे, पंखा के की भऽ गेलै, नहि भऽ गेलै, राति से चलबे नहि करै, मच्छर काटि के तऽ हमरा पूरा खून चूसि लेलक हन। कथी भऽ गेलै? मिस्त्रियोके देखेलियै, कहलकै हमरा बुते ठीके नहि होत। ओह, ई जरूर इहेमे फ्यूज सब उड़ि गेल होतै आ कि मूसा घुसिके तार काटि देलकै अन्दरमे। मुसरीके बच्चा सब तऽ नहि एहिमे घुसल है। कल बिजली चली जाए, अंधेरा ही अंधेरा है, और हाथों में तेरे सनम हाथ मेरा हो, कल बिजली चली जाए, अंधेरा ही अंधेरा है। देखै छियै लगा के चलते कि नहि चलते। देखै छियै लगा के चले है कि नहि। चले लगलै, चले लगलै, चले लगलै। ठीक भऽ गेलै, ठीक भऽ गेलै, चले लगलै। रे, कथी करै छही तू? पंखा ठीक करै छलियै माय गे। पंखा ठीक करै छली? हाँ। और तोरा काम काज नहि छौ, खाली पंखे ठीक करै के छौ? तऽ कथी करियै? हैं, कथी करियै? खेत पथार नहि देखै के छौ? खेत पथार तऽ देखबे करबै माय गे। खराब भऽ गेल छलै, भरि राति मच्छर काटलक हन, भरि राति मच्छर के रोमे तऽ रोमे तऽ बुझिए हमर हालत खराब भए गेल। तोरा एनाहिते मच्छर भरि राति कटैत रहै छौ, तोरो आ तोरा बहुओ के सबके कटैत रहै छौ मच्छर। हमरा की मच्छर कटै है से कह ना। तू तऽ बूढ़ बुजुर्ग भेली ना, तोरा मच्छर काटौ चाहे बिच्छू काटौ चाहे टुट्टी कटौ, तोरा कोई असर नहीं होय वाला हो। आ हमरा सबके तऽ अभी जिंदगी जिए के है ना। रे, ठीके कहै है, तोरा एतुका से जे पोसली है तऽ आब हमरा मच्छर काटे कुछ काटे बार आ तोहर देह कोमल के हो आ हमर देह राठी पराठी है। नहीं, ठीके कहै, तोरा बहू के नहि काटू, बुझलिही ना? की कहै छी तू, कह ना। हम ई कहै छियौ जे सुति कऽ जे उठलिही आ पंखे ठीक करऽ लगलियै तऽ काम धंधा जे भी देखै लए की केना छै नहि छै, तब आइ मौगियो तेहने छौ, तहूँ तेहने छै, सब एके रंग। की कहियो, खेती में जे कोदारि पारि ले। कोदारि पारि नहि जेबही तऽ काज जे करै छली से काज छोड़ि कऽ बैठल छी, से काज के देखै लए जेबही कि नहि? की भेलौ, नहि भेलौ? या पंखा ठीक केने से तोहर पेट भरि जेतौ? साँझ मे नहि ठीक कऽ सकै छली, दिन मे नहि ठीक कऽ सकै छली, भोरे भोरे ठीक करऽ लगलियै? तऽ की करियै हम? जो ने काम के छुटि गेल रहौ ओकरा देखी के ना जे काम हेतौ कि नहि, पाइ हेतौ तब ने कुछो करबही, एना खा लेबही? ठीक, हम जाइ छी। जो, भरि दिन एतबे पर रहै है ई। ई मौगी कतऽ गेलै? भरि दिन रहै सिंगार कटार करैत, काम धंधा के कोनो अथिये नहि छै। अंगना घर हम बाहर बर्तन की एते हल्ला करै छथिन माँ, की भेलनि? हल्ला कथी लए करै छै? ओ सुति उठि कऽ पंखा ठीक करै छै, अहाँ कथी करै छलै? ई लिपस्टिक पाउडर सब चीज लेप लाप कऽ एली हन कतऽसँ विदेशसँ, जेना अंग्रेज के कनिया उठि कऽ एली हन तेनाहिते लगै छी। एगो कि मिथिलाञ्चल जकाँ बुझाइ छी जे मिथिलाञ्चल के बेटी पुतोह केना रहै छै नहि रहै छै, से ऑर्केस्ट्रा वाली जकाँ हरदम पाउडर स्नो सब अथी सब थोपि लै छी सब चीज। माँ, एना की लए बोलैत छै? आँय, लोकके बेटी पुतोह सिंगार पेटार हर चीज करै छै तऽ साउस माय खुश होइ छै, ई केना हर समय बोलैत रहै छै? भोरे उठि कऽ कार आनैत कैं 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 करैत रहै छथिन। ओ ठीके कहै छै, हमही कागा जकाँ कैं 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 करैत रहै छी। अहाँके अंगना घर बर्तन बासन एहि सब पर, खाना पीना की बनतै ताहि पर ध्यान नहि है, लेकिन ई ध्यान यऽ खाली लिपस्टिक पाउडर आइलाइन कतऽसँ लगायब। तैयार भऽ गेली, जाब शॉपिंग करै लए। माय, हम केला जेबनि शॉपिंग करै ला? ई बूढ़ पुरान छथिन, ई नहि काम काज करि सकै छथिन? अंगना घर तऽ एखन करै वाला छेबे करथिन, बर्तन चौका सब करै वाला। आँय, बहुत हेतनि तऽ हम बैठ कऽ एकटा दालि भात बना देबनि, आ रोटियो नहि हेतनि हमरा ओते काल बनेना, अहाँ खुद बनाथिन। एखन तऽ छेबे करथिन बनबै वाला। साफ कऽ थप थप बूढ़ थोड़े भऽ गेलखिन हन। अच्छा, रोटी हम बना कऽ दिअ गेलै? अहाँके बापके नौकर छी की हम? हैं, रोटी बना कऽ हम दिअ? रोटी माय बाप बनेनाइ नहि सिखेलक? सीखू आ बनाउ। हम किएक बना कऽ देब रोटी? रोटी हिनका हम बना कऽ दिअ, खेनाइ बना कऽ हम दियन ठूसै लए? ई भरि दिन रहथिन हाय हेलो करै पर। हम केला करैत रहबनि? बेटोके हरदम चढ़बैत रहै छथिन, हर समय अथी करै छथिन। हमरो एना को केलकै हन आ सबके साउस माय छै के छै? बूढ़ पेननियाके काम भेलै जे हर समय नॉर्मल से रहतै कि हरदम लगै छै आबै छै तऽ बेटे पुतोह पर चढ़ल रहै छै? बेटा पुतोह पर कथी चढ़ल रहै छियै हम? बेटा पुतोह रहतै भरि दिन घरमे सुतल आ उठतै तऽ फैशन करतै आ खेनाइ पिनाइ कतऽसँ ई पेट कतऽसँ भरतै कमेतै नहि तऽ ई बुढ़िया ओहिना झर झर करैत रहतै। बुढ़िया अहिना झाड़ झाड़ करैत रहै छै। हिनका खाली ठूसै लए कऽ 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 दियौ ने, हम लऽ लऽ कऽ ई घरमे खेती हम किया।